प्रणाम करै छी सब गोटेके। आइ हम अहाँ सबके गीत सुनाबऽ नहि आयल छी। देखियौ, हम अपन लगायल मेहदी देखाबऽ के लेल आयल छी। केहन लगेलहुँ हँ से देखियौ अहाँ सब। हमरा बहुत शौक अछि मेहदी लगाबऽके। छोटेसँ, पहिने जखन खबासनी सब, पहिने तऽ सिलौट पर मसाला पिसाइ छलैया, तऽ खबासनी सब जे ओ हरैद मसाला सब पीस कऽ जाइ छलखिन हँ ने, तऽ हम हरैदके कोनो काठीसँ माँसँ चोरा कऽ आ ओहि काठीसँ हरदैके हम मेहदी लगा लै छलहुँ हँ। एतेक हमरा शौक छलए, बहुत शौक अछि। आ अपना सबमे कहल जाइ छै कि साउन, भादो, आसिन मेहदी जरूर लगेबाक चाही। अहूँ सबके बुझले हैत। तऽ देखियौ तऽ हम केहन मेहदी लगेने छी। आब तऽ चश्मा लगा कऽ लगाबऽ पड़ैया, मेहनत लगैया। पहिने बहुत शौक छलए, बहुत जल्दी लगा लै छलहुँ हँ। एखनो लगा लै छी तऽ कनि टाइम लगैया, चश्मा लगा कऽ लगाबऽ पड़ैया। तऽ चलू, सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। सब गोटेके रक्षाबंधनके बहुत बहुत बधाई आ शुभकामना। कोनो व्रत, किछो पाबनि होइ छै तऽ हम मेहदी जरूर लगा लै छी, जखन सम्भव होइए। तऽ